सब गोटा के प्रणाम नमस्कार। आइ हम अपन गांव हाँसी आबि गेल छी और अपन घर पर आबि गेल छी। देखियो गैया माता के सबसे पहले हिनका से आइ स्वागत करिए एहि वीडियो के। और इनकर एकटा बहुत छोट बाछा भेलै हन इनका, बाछी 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 भेलै एकटा। देखियो बहुत क्यूट सा छै। कुक्कू अपन खेल रहल यऽ हुनका साथ में, बाछी के साथ में। और रूपांशु सेहो अपन खेले के प्रयास कर रहल यऽ। बाबू किछु नहीं करतो बाबू, जो सामने से, जो सामने से जाही, सामने से, सामने से जाही बाबू, सामने से जाही, सामने से जाही, सामने से जाही। हे हे हे, देखियो ई बाछी, छोटकी बाछी, बहुत सुंदर रंग सेहो छै बाछी के। कुक्कू सेहो खेला रही है अपन। रंडिता सेहो अपन हुनका सेवा कर रहल छथिन छोटकी बाछी के। आगे आगे बढ़ो, आगे बढ़ो। देखो ये तो काजल लगाई। देखो ये काजल लगा ली है बाछी भी, अपना छोटी बच्ची है। और हमार चाची ओहिठाम ठाढ़ छै तऽ अपन ओहिठाम बगल में। और ये हमार भाई साहब सुमित बाबू एतऽ अपन ठाढ़ छथि। ई सब की छियै बाबू? ई की छियै? ई चूड़ा छियै। मतलब कथी लए? गैया खुआबैके लेल। अच्छा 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 अच्छा, देखियो यह देखियो बहुत नीक नजारा देख देख सकै छी। ये तो रूपांशु भैया है मेरा। देखियो देखियो ई गाछ बाछी, गैया के बाछी के बहुत नीक व्यवस्था। और संगे संग देखियो केना गांव में जे खाना बनायल जाइ छै, जे चूल्हा जे छै पुराना जमाना के जे मॉडल चूल्हा छै से देख सकै छी अहाँ। ई एक चूल्हिया छियै जाहिमे एखन खाना बनि रहल यऽ। और दोसर बगल में जे छै दू चूल्हिया छै जे ढाकल छिपल राखल यऽ। देखियो ई दू चूल्हिया मॉडल छियै जाहिठाम बगल में जे छै मसाला तसाला के डब्बा तब्बा सेहो राखल छै एहिठाम, से अहाँ देख सकै छी एहिठाम। तऽ इएह सिस्टम होइ छै गाँव घरमे खाना पीना बनबैके लेल। अहाँ देख सकै छियै पूरा ई बहुत सुन्दर नजारा छै। सब ई सब बनल छै जते प्राकृतिक चीज होइ छै, बाँस बल्ली पट्टी यही सब चीज से बनल छै। तऽ ओहो देख सकै छियै कि ओहो गाँवमे हरेक चीजके किछु ने किछु उपयोग होइ छै। कुक्कू कुक्कू कैसा लग रहा है बेटा? कुक्कू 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 कैसा लग रहा है? अच्छा की छी बाबू? गैया। बुच्ची की छी बेटा? गैया। बहुत नीक लगै छै हमरा कुक्कू के सेहो गैया के साथ खेलनाइ। रूपांशु की करै छी बाबू? हैया रूपांशु की करै छी बेटा? रूपांशु देख रहा है, क्या देख रहा है, क्या देख रहा है? सामने से जाओ, सामने से जाओ, सामने से जाओ। नहीं कुछ करेगा एकदम सामने से जाओ, कोई दिक्कत नहीं, बच्चा है। आ, आ। ए, देखिए मेरे मेरे हाथों के द्वारा सहलाया जा रहा है इसको। आओ करो, ऐसे करो बेटा, ऐसे करो, हाँ करो करो बेटा, करो करो। अगर आगे देखेगा तो कुछ नहीं करेगा। कुछ नहीं करेगा, जाओ। रूपांशु थोड़ा डरता हुआ भी, थोड़ा डर रहा है, इसके मन में डाउट है क्या होगा नहीं होगा। और एक और हथियार दिखा रहे हैं जो कि गांव के समय में बहुत काम में आता है। उस हथियार का नाम ये देखिए, ये जो है जांता चक्की जिसको हम लोग बोलते हैं, ये जो मॉडल है ये आज भी गांव में प्रचलित है। ये देखिए इस प्रकार चलता है, ये ऐसे करके रोटेट होता है। जो भी हमें कुछ पीसना होता है, जे किछु पीसै के जे पहले व्यवस्था छलै गाँव में, चना पीसै के या गहूँम पीसै के या मकई पीसै के, तऽ इएह व्यवस्था छलै पहले के जमाना में गाँव में। और एही से लोग अपन दू आदमी जाहिठाम कि जेनाकि आब अगर दूटा अगर ई डंटा अगर भऽ जेतै तऽ दू आदमी पकड़ि कऽ सेहो काज भऽ सकैया। और देखियौ पिसला के बाद जे छै दर्रा जकाँ निकललै हन, सेहो देख सकै छियै एहिठाम ई दर्रा छै राखल। तऽ ई एहि सब काजमे बहुत मेहनत होइ छलै, एहि सब काजके बहुत वैज्ञानिक जरूरत सेहो छलै। लोकके एक तरहसँ कसरत भऽ जाइ छलै अपन ई काज केलासँ, दुनू हाथसँ कसरत होइ छलै बढ़िआँ जकाँ, ओहिसँ आदमीके बॉडीमे लचीलापन सेहो रहै छलै। तऽ हर चीजके एकटा जरूरत छलै ओहि टाइममे। तऽ इएह सब देख रहल छियै, एनाही पूरा छै, ई सब अंगना सब छियै देख रहल छियै। और देखियौ ई घर जे खपड़ेल के जे घर हमर सबके बनल छै, बहुत पुराना छलै, करीब लागैया 20-25 साल से ऊपर भऽ गेल हेतै आब, या बेसिए भऽ गेल हेतै। एहिठाम एक लताम गाछ देखियौ सेहो छै एहिठाम, जे लताम गाछमे हमसब पहिले बच्चामे तोड़ि तोड़ि खाइए लताम। ओना आब तऽ लागैया एखन छोट छोट छै कनि। और ई हनुमान जीके एतऽ ध्वजा छै सेहो एतऽ। और एहिठाम हमर सबके घर एकटा जे घरमे हमसब रहै छलियै पहिले, आब एखन नहि छै। हैया छथिन सब केओ। कुकू महारानी, गर्मी तो कुकू अपन कपड़ा बदलि रहल यऽ, कियाकि एकरा गर्मी लागि रहल छै। गाँवमे एखन बहुत गर्मी छै, झारखंडोमे बहुत गर्मी छै। बहुत आदमी तऽ बहुत तऽ सरकार अपन लूक लेल अपन पूरा दिशा निर्देश सेहो दऽ देलखिन सरकार सब कि लोकके बीचके टाइम निकलैके नहि छै, लेकिन ओना हम तैयो हमसब कष्ट केलियै हन भोरमे आबैके लेल आइ, आओर कष्ट कऽ के अपन गाँव पहुँच गेल छियै। ई देख सकै छी अहाँ सब, बाद बाकी देख सकै छियै पूरा ई सब बादमे खाद बनतै, ई गोबर सबसँ खाद बनतै। ई सब राखल छै साइडमे, हमसब तऽ रहै नहि छियै ओना एतऽ, लेकिन तैयो। और ई सब देखियो हमर घस घर के, हमर आस पास पड़ोस के ई सब व्यवस्था देखियो। ई सब ई हमर सबके चाचा चाची सबके घर सब छियै हमर अपोजिट साइड में। और ई देखियो रोड छै जाहिमे लोग चलि रहल छै एखन। और ई सब टेम्पोररी गाड़ी हमर सबके, जैसे हमसब एलियै हन एखन कनी देर पहिले। और ई बेल के गाछ देखियो एकटा सेहो छै एतऽ, बहुत सुन्दर बात छै, बेल के गाछ हेबाक चाही घर के आगाँ पाछाँ। आओर नारियलके गाछ देखियै तऽ सेहो एकटा छलै एतऽ, बहुत सुन्दर छलै। तऽ हमसब पहिले बच्चामे छलियै तऽ छठिमे हमसब एहि नारियल गाछके तोड़ि तोड़िके नारियल अपन खाइत पियैत रहियै। आओर इम्हर ई रोड जा रहल छै, एहि साइडमे देखियौ गाड़ी घोड़ा चलि रहल यऽ अपन। इएह छियै हमर सबके मिथिलाके रीत। तऽ आउ फेरसँ एक बेर चली आओर फेरसँ सबके कुकू बाय बाय बेटा, कुकू बाय बाय, बाय बाय, धन्यवाद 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 एते देर देखलाके लेल।